ई देखियौ, ई तऽ हमर घर छै। आ ई जे छै, ई ललका वाला, से हमर पड़ोसी के छै। हिनका एतऽ किछु छै की जाने, चाची एकादशी के जग करऽ वाला छथिन कि एकटा दीदियो छै हिनका एतऽ, एकटा भैयो छथिन, ककरो शादी छै कि की छै, किछु नहि बुझाइ छै। हिनका एतऽ किछु छै, हिनका एतऽ किछु छै। आब कोनो केकरो कहै छै जे की होबऽवला छै, से लोक घर तर पेंट करैत देखलक तऽ बुझि गेल जे किछु छै। अपना मुँह खोलिके ककरो नहि कहै छथिन जे हिनका एतऽ की छै से। आ ओना एकटा दीदी भी छै हिनका घरे आ एकटा भैयो छथिन। पता नहि ककरो शादी छै कि उपनयन छै। ओना एकटा बौओ छै हिनका एतऽ, कि मूड़न छै, कथी छै, किछु नहि बुझल छै। घर तर तऽ रंगेलैया हे, या इहो साफ भेलैया, लेकिन की छै से हमरा सबके नहि जानऽ दै छथिन। देखियौ ने, आ भोज हेतै। ओना तऽ भोजो हेतै तऽ हमरा सबके पुछबे करथिन जे किया जे पड़ोसी छियै ने। देखियौ ने, घर दुआर बड़ नीकसँ रंगबेने छथिन। हम वीडियो चोरा कऽ करै छी हिनका एतऽ। देखियौ ने, सबटा रंगा पोता के छै बराबर। कहिया छै से नहि जनै छी। हमरा जे पता चलि जायत जे हिनका एतऽ की छै तऽ सबसे पहिने हम अहीं सबके बतायब। देखियौ ने, घर दुआरके जे छथिन चमकेने। ओना हम चाची से पुछबै जे चाची, अहाँ एतऽ की अइ जे अहाँ एते घर दुआरके छियै रंगबेने?